या फोटो सब तऽ हीरो जकाँ अबै लकै जा उहे देखैत रहू जखन तखन। दिमाग नहीं हो तोरा एको रत्ती? कथी दिमाग नहीं है? घर में की की रामा कठला रामायण होइए से नहीं बुझै छियै। रामायण के छोड़ के तो महाभारत में घुस आ दिमाग में मारे छी, छोटका दिमाग जे हमर सटकल हो तो तत मार मारबो से बुझ ले। अहाँ अनर छियै? कथी नहीं देखै छियै घर में कथी होइए से? कथी भेलौ आ कोन पहाड़ टूट गेलौ आ? यहाँ के जे सुपनेखा बहिन है कथी कथी अत रामायण महाभारत करे नहीं बुझै छियै? परेशान क के धऽ देने है, खाने ई कर खाने ऊ कर, आय कथी अत नौकर बैसल छियै? तोरा दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो कथी? हम सही बात कहै छी तऽ हमरा पीटै छियै। पीटै छियै? तू ओकरा देखऽ नहि चाहै छी। हमर बहिन है तो तोरा खाय ला मांगे हो ना? हैं? यहाँ के बहिन के आरती उतारू, हैं? दिमाग अपना दिमागे अपने पास राख, बुझलै कि ना? नहिरा के दिमाग नहीं ला। नहीं रखे हमर दिमाग। बहिन एकरा खाय ला मांगे से तो अखने कहि देलियै, बाद में कुछो आत हमरा कुछो नहीं कहब। कुछो नहीं हेतै, तो लोल सम्हारि कर आ बहिन के बारे में कुछो कहले तो पहले सोच लिहे। सुपनेखा बहिनी जे नाक कटाइत न तहन पता चल देबो हम अखन ते धौना तोड़ि देबो। हमर बहिन है, ओकरा दू दू गो भाई जिंदा है, बुझलै कि ना? हम जाइ छियो, कखनी खेतै नहीं खेतै ओकरा निगरानी कऽ के राखऽ के हमर छोट बहिन है। पगल बा एकोटा बात नहीं बुझिए चढ़वा कहीं का। जाइ छियै दीदी के कहै छियै आ दीदी के पूछबै कोन एकर उपाय लगेतै से। कतऽ चलि गेलियै छोटकी? एकटा मलकाइ लेतै पहिर कऽ तऽ कहतै कि खाइ लए दिअ। चढ़ले रहै छै खाली दिमाग पे। दीदी, हाँ यै। अहाँ भैया के कहलियै? कहाँ भेटलै कनिया एहन मौका कोनो से कहबै ओकरा हम? हम आ कनी कनी कहितो रहै छियै ने तऽ कोनो बात के कान बात नहि दै है। हम कहली तऽ हमरा धइले थापड़ मारलकै। थापड़ मारलक यऽ? गाली। की करबै ये दीदी, कौनो सब दिन मतलब उ जुलुम करतै, हम तऽ सही सही तऽ रहबै। उहे तऽ हम तऽ सुनने छली कि भौजाई नटीन होइ छै, ओहिठिना तऽ ननैदे नटीन है। नटीन न, नगर नटीन है उ धोछियाही। कनी मनी रहितियै तऽ ने खाली दुनू पे चढ़ले रहे। तऽ कुछो करू ने अहीं उपाय सोचू, हम अहीं के भरोसे छियै। ठीके छै, हम देखै छियै। तऽ आब की कहै, छोड़ू, एक ने एक दिन ओकरा अपने समझ में चलि एतै दुनू हम टा तऽ कहै छी जल्दी जे ओकर ओकरा लागि लड़का खोजा देतै तऽ बियाह कऽ के अपन घरे चलि जेतै। हमहूँ तऽ से चाहै छी कहिया ई काल टल घर से सबके नाक में आ भाई लेकिन मीठ मीठ बोलैत रहै छै दुनू टा ले। ई नाटक बाज है एक नंबर के। हाँ, ओ तऽ हेबे है। बर्तन मजा गेलै दीदी? हाँ मजा लेलियै, कहलियै एतै से कोनो से से नटिनिया की करत नहि। चलू चलू अपन घर में अथी कऽ लै छी, चल। आइ कते मन लगै छै रे सुनला। ये आइ अहाँ जे छी ने तऽ हमरा आओर मोन लगे पढ़ै लए। ये अहूँ कहने हम देखै छियै कथी स्कूल में ने तऽ हमरा तार पढ़ैते ने मन लगे। ओहिना होइ छै ये, सुति कऽ नहि जाउ, फेर एना कऽ कोइ देखतै ने तऽ भैयाके जाके कहतै तऽ राम धुलाइ देतै हमरो आ अहूँके। हमरा मारि मारता तार अहाँके दुनू भाई मिलके बुटी बुटी काटि देतै तै घड़ी। एक बात पता यऽ अहाँके? कथी है? अहाँके हम कथी लए बेसी पसन्द केने छी? कथी लए? जे अहाँ संग रहबै ने हाँ। तऽ कोइ ककरो शको नहि हेतै, डाउट नहि मारतै कि तै ले ले। तऽ अहाँ जाउ, हम घर चलि एलहुँ ला। होते जाय, बाय। बाय राजा। जाओ भैया। हाँ बुआ, आबि आबि गेल। थाकि गेलियै पकड़ा, कते दूर जाओ ना पैदल जाय जाय टांग दुखा जाय। बड़ी दूर है स्कूल? नहीं। हम सब तो नहीं तो घूमे फिरे उम्हर जाइ छलियै। पैर दुखा गेलो। पैर दुखा गेलो? हाँ। अच्छा तू कनिको चिंता नहीं कर, एक महीना के अंदर अंदर तोरा हम एगो स्कूटी कीन दै छियौ। हाँ। हाँ आगे तो दू भाई में एक एगो बहिन दुलारू हमरा। हाँ। तो हमरा की कहे, स्कूटी बड़ भारी चीज है। हम बुझै छी हमर भैया कीन देतै, कहि के भैया जल्दी कीन दे ना। कहलू ने एक महीना के नीचे पहले कीन देबौ। हाँ स्कूटी कीन देबो ना भैया? कहलू ने बहुत जल्दी कीन देबौ, तू चिंता एको रत्ती नहीं कर। तोरा रे तो चिंता भैया कीन देतै? नहीं छै। स्कूटी? स्कूटी किनै है कहू ना, हेलीकॉप्टरो कीन दै छी। बुआ। हाँ। तू जो खाना खो गौ, भूख लगल होतै। हेतै भैया ला। एरो पलंग कीन नहीं देबे ता? हैं? हाँ कीन देतै ना। तोरा बाप के कमेला हौ, हैं? हमर बाप के कमेला नहीं हेतै जे। तूने अखन त हम तोड़ देब, अखन त बीच में फजर फजर बजला त। ले ना, हम नीक बात कहै छियै त बड़ी तीत लागे है। नीक बात कहै, ओहन नीक बात हमरा नहीं कह। ये काल बना अपन घर जेतै, कोन जरूरत है स्कूटी कीन दै के? आ बियाह कर दे से नहीं सोचे है। 2 लाख के स्कूटी कीन देतै, 2 लाख नहीं बियाह में खर्चा होतै। हम कार कीन देबै, तोरा तैसे मतलब? 2 लाख रहतै एकटा काम देतै ये बियाह में, कथी ला नहीं बुझै आ छियै? बियाह में 10 लाख खर्चा करबै। ये 15 लाख खर्चा करू, नीक से बियाह करू, हमरा ओइसे कोनो मतलब नहीं है, लेकिन स्कूटी किन के छोड़ न दियो। ए तोरे बाप जाका बेलचाउ छी हम हैं? हम कह देली हमर बाप पे नहीं जाओ। हां बाप पर जाओ, बाप तो तोहर अथी हो कहाँ दन बड़का मंत्री प्रधानमंत्री भगलो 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 ठोचे तोड़ देबखिन जा। 24 घंटा अपन बहिन से ते दुलार से गप करते, लोग पे चढ़ल रहते, छोड़ न। तोरे भाई जाका सार उछुछुन रहा जाका रहते, एकटा बहिन है हमरा दुलारू, जे मर्जी होते से किन देबे। बियाह के फोटो कते नीक लगी है, रानी लगे छी रानी, कते ब्यूटीफुल है। ए महारानी कलावती, आ त कथी मुंह थुतना देखै छी? थुथु नीक हौ जे मोबाइल में थुतना देखै छी? फोटो देख जल्दी जा पानि लगा, हमरा थाकि गेलियै, गर्मी लगल है। पानी? हां नोबै छी, जल्दी लगा। थुथना निहारैत रहे हर समय तो मोबाइल में। बाप रे, इसको कोनो काम नहीं, अंगना में कोनो काम नहीं, महारानी जकाँ बैसल रहते या। कथी लोटा में पानि पीऊ? कथी भैंसी छी हम? तो एक दिन में सामान बना के नहीं ढुकाया तो कथी में पीबै? गिलास में पानी लाओ। गिलास में? हाँ, दिमाग नहीं है भैंसी कहीं का। भैंसी जल्दी मुंह ना लगाना तो तोर मुंह चीर देबो। हाँ जल्दी लगा। लाबै छियै, लिउ ने। आइ बौआ, हम सब तो लोटे में पी लै छियै। त हाँ, त तोरा और जगह हम गवार छी जो लोटा में पीऊ? हाँ, यहाँ तऽ मैट्रिक पढ़ै छियै ने, ताहि दुआरे। फेर जबान लड़ाबै छै हमरा से। जल्दी घर से कपड़ा निकाल, चेंज करो कपड़ा। कथी पहिरबै? साड़ी? दिमाग ना हो, साड़ी पिन्हबै। ए बौआ, अहाँके हाथ बड़ चलै। फेर बज छै, जल्दी लगा। बात करे यार। कथी जींस लेबै? जे हो से ला, घर में जे पिन्है छी से कपड़ा लगा जाओ। अखनी ऐसे पता नहीं हम घर में कौन कपड़ा लगाबै छियै। हसवा खाली हमरे टा बात। सुन ले एकटा महारानी। कोना गेले कन्या? ए कन्या, आता आता। कथी कहै छी के गोरकी कह न? मुंह लगा आता ना तो सुनै नहीं छियै एकरा की कहै छियो? कथी कहै छी बैसली भैया ला? आय कार किनै चाहे बुलेरो किनतै, तोर बाप के कमाई से किनतै त हमर भाई। तू भाई के कह दी। कथी कहै छली? ठीके त कहै छली, 2 लाख टका बचतै त बियाह में काम देतै। 2 लाख? तोर बाप 4 लाख रुपया गन्ना छलो, 4 लाख रुपया गन्ना छलो या। त हमर बाप के छोड़ दे, हमर बाप से हिसाब लेबे ला तू ना। से मुंह लगाव छे, लगबै छे मुंह, मुंह लगाबे। खसवा के कान गेले कथी ल नहीं सुझाई है, बहिन के ने नटिनिया। नटिनिया काले जो भागलो कि जल्दी ना एक दिन पता चलतो। भागबे कि ना? कत्ता से मुंह बंद कर ले, के चीर दबाओ। चीर दे। जल्दी जो, अकेले हम जबे सवेरे स्कूल, बुझली ना? जूता में जल्दी पॉलिश लगाई हो आ कपड़ा खोल दे, जल्दी धोए के सुखा दही, ना तो ठीक कर देबो। बात करे यार। फुलचोभी या फुलचोभी फुलचोभी। हाँ कोई गेलियो। हल्ला कर छी त एबो ने कर छी बाहरा। केना छी राजा? दुबरा गेल छी आइ काल्हि। अहाँके नहीं देखै छी त मोने ने लगे कोरती घर में। सचो? हाँ, खानो पीना खाइत नहीं मन लगे। क्या my, क्या my, फूल चौबी तो बंठा जोरे भेटै है, देख त गालो छुअै है। जाइ छी दीदी के कहेला एकरा सबके भंडा फोड़ करबै। देखी ना सब ठीक है, जय जय है। दीदी। हाँ ये कन्या कथी भेल? देखो न त फूल चौबी एकटा बंठा जोरे राजा ये राजा बाबू ये बाबू करे लब लपासा बुझाय होय है। ये पहले चलू अहाँ के भैया के बुआ के कह दै छियै, अपना और कतनो कहै छियै विश्वास करे है? कहाँ करे है? तो वहे से चलू ना अपना एक से देख लेते तो तो बड़का विश्वास बात है। हाँ चलू तो, चलू तो कहै छी। जल्दी चलू। देखो भैया, पैसा कौड़ी अबिते रही आ बीमा वाला समय सेहो पुरि गेल। अब फुलचोभी के नाम पर जे है से 15 लाख रुपया निकलऽ वाला है, तो हम सोचलिए कथी जे ओकरा इंजीनियरिंग करा दी। यार सुनै छियै? चलू एक बेर बाड़ी। कथी भेलै? चलू ने कहै छी। बाड़ी की कांड बाड़ी भऽ कथी गेल? लए जेबै? यौ कतनो कहब अहाँके तऽ हम विश्वास करबै नहि। चलू एक बेर देख लेब अपने कथी से। भेलै रे? पहिले चलू ने, की की कांड होय भैया अहाँके? चलू ना। साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। राजान सुनो ना, ये राजा सुनो ना, I love you जान। ए जान के बच्ची, तोरा हम कथी छेड़बे कहने गए? तो नाम हंसा के रख देले हमरा। बड़ भरोसा छल ना, बड़ भरोसा छल बहिन पे। चुत देखू कर ना, नाक कटबा कटबा के नाक चुत कर। भौजी सब कहै छलैया। कतनो समझाबै छली ओत नहीं है, हमरा हाथ पे कते धाक धोकी तक तोरा तो हम मारि देबो, मारि देबो। दिमाग नहीं तोरा करती। वो हमार साथी है, की सोचे छे तोरा का? साथी हो, लाज नहीं सब करती। चुगली सब कहे से पतिया साथी है ये बौआ, साथी जो रहे दिए ती बाड़ी में कोन जरा छले? I love you, I love you भैया, I love you बोल के। आ तो जे कहै छलै मिलने को दिल बेकरार है साथी से मिलने को दिल बेकरार है अरे घरो बोले मन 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 पढ़बै छै लिखबै छै एकरा उएह नाक कटबला हम कथी कहै गोटा नाम बुरा देलक पूरा का पूरा साल ना ई सब कहै छलै तऽ कनिको हमरा विश्वासे नहि होइत छल आ ठीके कहै छलै ई। झूठे के गाल झूठे के बजबे तो तो बजबे तो बजबे तो एना सुनू भाना तोड़ि देबो से कहि दै छियै ये मारने पीटने से किछो नहीं हेतै हम की कहै छी सुनू एकरा ना जल्द से जल्द एकरा बियाह कर के पठा दियो ना भैया ना भैया बियाह नहि करबै ना आ छुप छुप के मिलबै उ तो हमर जान परान छियै जान परान मन झाड़ि नहि देबै होइ छै झाड़ि नहि देबै लाज होइ छै निर्लज्ज जी का लाज कहाँ का वो हमर प्यार छी मोहब्बत छी कनियो नहीं देखलिए कनियो नहीं देखलिए मारू आब अहाँ सब जे मन होइए से करू। प्यार एतनी हेटा बकलेल घाटी भैया नहीं त इज्जत बचाबऽ के है तऽ एहि महीना में तय केकरा बियाह कर जल्दी से एगो लड़का खोज कोनो हम कहै छलै इंजीनियर पढ़ायब डॉक्टर बनायब एकरा किछु नहि एकरा चूल्ही के सेवा करबे बुझै छली लाभ लाभ ऊपर आओ लाभ जे हमरा चूल्ही के दर्शन करा तो चूल्ही में मुड़ी घोसिया चलो तऽ भैया जतने नसीब में लिखल न तू ओतने होतो की फांसी झुला दे आई कनिया आब कपार से काल टेरी के माय के माय अब आराम से मोहरानी जगह दुनू दिया देली ना अब आ जतने मन होतै ओतने करबै ओतने खेबै ककरो सासे नहीं नहीं रहतै तो ये दीदी हमरा तो ई सोचाई है कि कथी? फूल चोबी के इतनी टा जान परान रहे से तो कहू ना दीदी ये देखू तो हे छोड़ू ओकरा आके के पकड़ कुछ आब तो हम सुकून से जियब हाँ सुकून से खायब कखनो सुतब कखनो खायब कखनो काम करब कखनो कर चाप नहीं हाँ गेमा गेमा डांस करबै आब हाँ भगवान तो 24 घंटा कपार पे अथी होइ छलै हाँ घर वाला संगे गीतो गाबब कोन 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 एकटा गीत गाबे कोन ऐसे जानी रूपवा निहारो बलम हमरा।